प्रणाम सब गोटे के। दुर्गा पूजा के अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना। तो पिछला बेर अपना सब देखने छलियै कि दुर्गा जी के आँखि बंद छै, एहिमे आँखि खुलि गेल छै। से ई जे दुर्गा जी के आँखि खुलाइ छै ने, से बेल नौती के बाद खुलाइ छै। दूटा जुड़वा बेल रहै छै बेल गाछ पर, उनका पूरा गाँव मिलकर नोत देबऽ ला जाइ छथिन। फिर पंडीजी दोसर दिन परात भेने वएह बेल के तोड़ि के लाबै छथिन और ओहि से दुर्गा माता के आँखि खुलै छै। ओ बेल के पूजा भऽ कऽ षष्ठी के बेल नोताइ छै और सप्तमी के आँखि खुलै छै। ओहि दिन निशा पूजा होइ छै। सप्तमी के राति में 12 बजे के बाद निशा पूजा में दुर्गा माता और काली माता के पूजा होइ छै। 108टा दिया लेसल जाइ छै और बहुत प्रकार के भोग चढ़ायल जाइ छै हुनका सामने। ई पूजा पूरा राति चलै छै। बहुत सुंदर से दुर्गा मंदिर सजायल जाइ छै और ओतऽ बहुत प्रकार के मेला सब देखा ला भेटै छै एहि समय पर। एखन जहाँ स्त्रोगन सब के अहाँ पूजा करे देखे छियै, अते छागर चढ़ायल जाइ छै। बहुत लोग के अष्टमी के दिन के कौला रहै छै, तो सब आइ के दिन छागर चढ़ेथिन। अगर किछु प्रथा हमर संस्कृति के हिस्सा होय तऽ कोनो औचित्य के आवश्यकता नहि। आइए के दिन अष्टमी नवमी के लोग सब कन्या भोजो कराबै छै।